मोछ देखै छी ने, हमरा मोन बड़ खुशी भऽ जाइए। जातिके यादव ने छियै यौ। यादव छियै। यादवके शान मोछे छियै। बम्बई जे हम जाइ छलहुँ तऽ ट्रेनमे जे छै से बैठलियै ने, तऽ ओतऽ तऽ सब रहै निमोछा आदमी सब। अच्छा। आ ऑफिस वाली लड़की सब रहै छै ने, हँ हँ ओ सब देखलक ने तऽ कहलक सबके पास अहाँके जे छै से मोछ कटलेहे छै, आ एगो जे छै से अहीँ सनक मोटगर मोछवला ओ अहाँके केबिनमे बैठल रहए। तऽ कहै छथि कि कनि साइड भऽ जाउ। कहै छथि कि हे लड़की, कहै छै बाप रे एते ट्रेन बोगीमे घुमलहुँ किन्तु आइ मरदसँ भेँट भेल। हमसब अकचका गेलियै, कोन मरद भेलै यौ? कहै छै नहि बुझलियौ, जकरा पास जे नमहर नमहर मोछ रहै छै उएह मरद होइ छै। तऽ हमसब एखुनका युगमे तऽ एखुनका युग तऽ इंटरनेशनल अथी भए गेलै, की कहै छै, टेक्नोलॉजी कहै छियै, टेक्नोलॉजी। आइ काल्हि तऽ सब छौड़ा छपाटी सब तऽ मोछ तोछ निकालि देलक, कहलक भाइ हीरो बनब, हीरो बनब, आँय, सिंगर बनब। किन्तु अहाँ सनक सब जे मोछ देखै छी, अगर शरीर कमजोरो रहत आ ओ जे मुरेठा बान्हिके जे छै तैयार रहियौ तऽ कहत हे हेट जो मोछवला आबि रहल छौ। ठीक, मोछमे बहुत खासियत छै चाचा, बुझलियै? नहि तऽ हम ई सब दिने राखि लेलहुँ। सब दिने राखै हँ। छी। तऽ किसान छी। अखन कतऽ जा रहल छियै? अखन अहाँके फील्ड घुमै छियै हम। आ ई जे दूध आओर जे पी, यादव जी छियै अहाँ? हँ हँ। तऽ दूध जे पियैत हेबै तऽ मोछमे लागितो हैत? नहि नहि। नहि? से कहूँ लगै। आ दही जे खाइत हेबै तऽ? हँ, हल्का फल्का लागि। हल्का, ताहि दुआरे अधिकतर मोछ जे छै से सफेद भऽ गेल। अच्छा। आँय? यौ चाचा, दूधमे अथी मोछमे बहुत किछु लगबै छथिन यौ। अच्छा। अथी अथी लगबै छथिन, छाली लगबै छथिन, माठ लगबै, दूध लगबै छथिन, तेल लगबै छथिन, आ ताहिके बाद जे छै से बुझियौ जे छै से सेवामे तत्पर छथिन, मोछके सेवामे चाचा तत्पर छथिन। आओर की कहै छै जे मट्ठा पियै छियै? मट्ठा? हँ हँ। दूधक मट्ठा? अरे जादबे छी तऽ सब तऽ हमरा बुझाइया जे छै से ओहिमे चीनियो दैत हेबै ने? हँ, हल्का फल्का। हल्का फल्का। हँ। तऽ जे पियैत हेबै मोछमे तऽ लागि जाइत हैत। हँ। मुँह धोलाके बाद थोड़े देरके बाद एना एना करैत करैत मीठा लगैत हैत ने? नहि नहि, से तऽ साफ कए दै छियै ने। नहि, पानि तऽ कनि साफ अक्स कए रहि जाइ छै। अच्छा। आ कनि अक्स रहि जाइ छै तऽ मुँह मीठा लगैत रहैए। अच्छा। जी, मोछके बहुत खासियत छै। की भेल?